अपने के की नाम भेलै? आरती झा। आरती झा जी। आ ई पाबनि अपने कए वर्ष से करैत एलियै? 25 बरख भऽ गेल है ई पाबनि करैत। एहिमे की सब होइ छै? एहिमे होइ छै जे बड़के पूजा होइ छै, बड़क पूजामे प्रसाद चढ़ाओल जाइ छै, से ललका चना छै से भिजा के राति बेर भिजाओल जाइ छै, ओ फेर ओकर प्रसाद होइ छै। आर मीठा मिठाई, मिठाईमे अथी दाना होइ छै, मीठा दाना होइ छै, ई सबटा आमके जल, आमके हाथमे लऽ कऽ जल चढ़ाओल जाइ छै। तऽ ई सबटा मेन जे जे शुद्ध भेलै प्रसाद से सब चढ़ाओल जाइ छै। आर ओहिसँ दीर्घायु, पतिके दीर्घायु कामना कयल जाइ छै जे पतिके उम्र बहुत लम्बा हुए आओर सुहागन रही, से मेन एकर रीजन छियै। तऽ ओहि पर लऽ कऽ हमसब एहि बेर एलहुँ हेँ, तऽ एहि जनकपुरमे एलहुँ हेँ। अपने कतऽसँ एलियै? हम लोग एलहुँ हेँ बिहार से। अच्छा, बिहारमे कतऽसँ? बिहारमे एलहुँ हेँ मधुबनी जिला। अच्छा, मधुबनी से। एहि बेर पहिल बेर हमसब जनकपुर एलहुँ हेँ, तऽ ई मौका भेटल आइ बरसाइतमे कि हमसब एतऽ जनकपुरमे बरसाइतके पाबनि मनाबी। आओर जे देखियनि तऽ बहुत नीक लागल एहिठाम आबिकऽ जे एतेक हमरा सबके पूजा करैत लोक सब भेटत, सहयोग केलनि सब, आर सब गोटा केना जे सब पूजा कऽ रहल छै, सामग्री जे हमरा सब लोक बड़ा प्रसन्न मोनसँ ई सब सहयोग कऽ कऽ देबो केलनि हेँ, आर बहुत नीक लागल एहिठाम। अच्छा, ई अहाँ जे जाहिठाम अहाँ छियै, बिहारके कोन ठामसँ छियै? हमसब मधुबनी जिला। अच्छा, मधुबनी के। मधुबनी में जे ई पाबनि करै छै एतऽ, एहिमे कोनो अंतर देखलियै कि करीब करीब ओहने होइ छै? नहि नहि, पाबनि एके छियै, कनी मनी मनी के अंतर 19 20 कनिये देखबै, बाकी छियै वएह विध छियै, पूरा एके रंग विध भेलैया। और पूजा के उद्देश्य पति के दीर्घायु वास्ते होइ छै, से पूजा लोक एहिमे बस पूजा करैया, 7 बेर पूजा करैया, धागा के घुमाओल जाइ छै 7 जन्म तक पति के संग भेटे, और ओहि ला 7 बेर धागा बंधन में बंधल रही। अच्छा, पति के सेहो कोनो भूमिका होइ छै कि खाली पूजा होइ छै? पति के पैर पर आम के संग लागल जल चढ़ाओल जाइ छै, पति के आशीर्वाद लेल जाइ छै, आशीर्वाद लेल जाइ छै। ई सब जे होइ छै से पति के संग राख के होइ छै तऽ उत्तम, और नहीं कखनो बाहर चतो चल गेला तखन दूरे से आइ काल्हि मोबाइल के सीजन भऽ गेलै, मोबाइल पर मोबाइल तखन चरण पर पानि ढारि के आम के संग लागल थोड़ा ई बर के पत्ता के अपन माथ पर, ताकि बर के हमेशा बर के माथ पर आशीर्वाद रहे, संग संग बनल रहे, संग बनल रहे, बर के माथ पर रखने रही, हमेशा बर माथ पर रहत, तऽ से मतलब ओही उद्देश्य से ई पातो माथ पर राखल जाइ छै, बर के हाथ हमेशा माथ पर बनल रहे, से सब उद्देश्य छियै यही पूजा के। हमेशा सएह भेलै, 25 बरख हमरा सबके भऽ गेलै, एहि बेर मौका भेटल है जनकपुरके पावन एहि भूमि पर, सीता मैया के सीता मैया के धरती पर, तऽ हमरा सबके बहुत खुशी भऽ रहल अछि कि 25 बरखमे हमरा सबके ई मौका भेटल है कि हमसब एतऽ एलहुँ हेँ आर एहि पावन धरती पर पूजा कऽ रहल छी और सम्पन्न केलहुँ पूजा। ई माता सीता मैया के आशीर्वाद हमरा सबके बनल रहै।